आ यार जोन, यार जोन, ओकरा उठा। कथी? जेठदानी जे आयल छल ग अखनी बहु के ल भरत के से कुछो नहीं कहलिए। है ओ डिसरानी आयल छलै आय के दई आब के हल्ला करे छल बहु के, सुक्तिपुर वाली, सुक्तिपुर वाली कहै छल, अपना कान से सुन लिया। भगवान कान तोहर खराब केला नहीं कह देने हो तैला हम झकै छियै। है हमर कान केला खराब होत? कान खराब होत अही के, कुछो नहीं कहलिए ओकरा बेंगवा के। ओकरा केला कुछो कहिए, वो अपना जगह पर पूरा सही है। अच्छा। आ हमर घरो वाली सही, खाली अहाँ सब उड़ी बिड़ी लगा देने छियै। गे दैया बहु के ओकर कुछो से सही है आ हम सब बाजि देली दुगो बात गलत है। गलत नहीं है, अहाँ सब कथी कहिए, डमरू जोरे फसल है। त फसल है? फसल है। त कथी? कि सब कोई मिल के मारने छी तू सब हमरा बहू के। अहाँ बहू के कहिया हम सब मारलियै या? सब बात हमरा था चलि गेलौ। बेसी जे अनठैले तो दोदार लगबो, कोनो बाव नहीं है तू के। के। केहन बात बजै छी? कहे फूलो के चटनी मार लगा अहाँ के बहू के आ तब एहन बात बजै छी, के कहि देलक अहाँ के? तू सब एहने मीठ मीठ बोली बोलबे सब दिन, तोरा और पर विश्वास करबो तो हमरा और के शांति कहियो नहीं मिलते। बाप रे। चल जो हमरा नजर से। हाँ, जा। अपना दूरा पर जो। हाँ, जाइ छी ने अपना दूरा पर, लेकिन अर्जुन अहाँ के भरम या कि अहाँ के बहु बड़ चिकन हबे। तू जो पहिने अपन टेटर निहार। हम तऽ जयबे करै छी, आब हमर दियाद मरियो जेतै ने तऽ थूको फेकनी हेबै, एकटा देह से कनि दुलार माया छल ग उहो नहि हेबै आब। नहीं हमरा रखाबे के दुलार माया, जो निकल। निकलबे करै छी ने, कथी ई रोड अहाँ के लगाई है? सब जे सोची छली तऽ कनिको वहाँ नहीं है। आ चुप रह, बेसी बाजू नहि कहि देली। से लखिन ते हम फेंक के मारे लागब। सार बेटी तोरा हम कोनो चिन्हने नहीं छियौ, तू दोसर मौगी के देखऽ नहीं चाहै छै, अपने में तर ऊपर रहै छै। सारे एना नहीं होते, हमरा बहू के लाभ ही पड़ते। रे परमित भाई। हाँ। कन चाव चाव खाए के मन करे लागा ना एगो चाव चाव। चाव चाव खेबी? ला ना ढौआ आनि दै छियौ। तोरा ला नहीं है, अपना ढौआ के लागा ना। हमरा ला कतऽ से एलै ढौआ? हमरा ला ढौआ के गाछ है, कान खींच के एलै ढौआ लाबल नहीं भेलु है। जे है से है बोली तोरा चुप नहीं लाग देबे। नहीं जो भात खोगा, चाव चाव खाई है तो कुरकुर खाई है, ये शौक चलियो अपना गाम पर खाई चलेगा। हम सोचले जे भाई हवे त कहबे एक राती त आइन दे। ए भाई तो रसगुल्ले खाली दे तू खाइला रसगुल्ले। अपना खाए लागी होय ह, जाय छै गांव गांव ताश खेले लागी तना में पैसा रहै ह। तू देखी छी हम ताश खेले छी से? हम नहीं सुनै छियौ, तोर साथी सब जे कहबैत रहियो बोलबैत रहियो। अब बोलो हम नहीं सुनै छी, शादी कहियो आ नहीं कहियो से। जो अपना काम से मतलब राख। हम अपने काम से मतलब राखब की? जो ना तो अपने काम से मतलब रख। ए हमरे घर में आके हमरे पिटिया कहिया जेती है भगवान, कहिया जेती है भगवान, गोर लग छै, चलि जेतै त हमर घर शांत भ जेतै, शांत भ जेतै। सार हमर सुक्तिपुर वाली के देख के कते के देह जरऽ लगलै। एना नहीं होते, ई भिन तऽ भइए गेल छी भैया से, तऽ काल्हि के दिन में हम अपन बहुओ से भिन कहूँ भऽ जायब, ऐसे निमन हम अपना गाँव में रखबे नहीं करबे। सार बहुते झड़ झगड़ा होइत रही, झगड़ा जब हिते भेल हमर टेम्परेचर हाई भऽ जाइए, टेंशन भऽ जाइए। नहीं गाँव में रहते आ नहीं कुछो होते, शहरे में रूम लऽ कऽ रहबै। घर तो खुले है, घुस जी अंदर डायरेक्ट। नहीं मम्मी, मम्मी के मैं मैं भेबे करे? हम छी। अहाँ छियै? मैं मैं भेबे कर छी हम। तो केना लियो? माई का है? माई गेली खेत में। चल। कतऽ चल? गाँव चल ना। कैला? रह। झगड़ा करे लगी? चल ना, आप नहीं करबो, चल ना। नहीं कोनो जरूरी, हम नहीं जेबे। कहलियो नहीं आप नहीं करबो झगड़ा। हम नहीं झगड़ा करू आ नहीं करू, ल जाए फुसला के फिर वह रमा कोठोला रहे यहाँ सबके भाई के भौजाई के यहू के। एना कर ना। कथी? जनकपुर में रहबे। जनकपुर में? हाँ। केकरा घर में जनकपुर में? नहीं ढौआ है तो कथी घर के कमी है? भाड़ा लग कऽ। अपना घर द्वार छोड़ के हम भाड़ा में रहूगा? गाँव में रहै छै तऽ देखै छियै मारि कऽ लै छै, गाँव में रहै छै तऽ देखै छियै मारि कऽ लै छै, ओहि दुआरे चल शहर में रहिए। मारि हम कऽ लै छियै आ कि भौजाई कऽ लिअ? आ झगड़ा तऽ दुनू कोई के गलती से होइयो ने, ओकरे गलती हम केना बना दिए? ओकर पुट्टा बहू हो तऽ ओकर गलती तू केना बनेबही? कनिका बेसी बजै छ तू, ठोठरी पकड़बा सीधे लटका दे। मारे तऽ कनी मारू ना, भिरी ना कनी देह में कतऽ आयल छी से याद कऽ लू। के झगड़ा लड़ाई करिया? याद कऽ लू, आइ याद नहीं हमरा ससुराल में आयल देखी छी। आबि के के तऽ नम्हर लेखा बतियाइ हो, समझा दही कनी कनी मन से। 20 बेर तोरा सिखै छौ झगड़ा लड़ाई नहीं कर, हमर देवता बड़ खिसिया है, सोझा तक उखेड़ जेतो ना तो सबके उल्टा पुल्टा के के तो हम बुझै छियै ओकरा समझाबही ना। ए सा डर नहीं लगी हो? आय हमरा घर में आबि के झगड़ा करै छै। है सारे बहू से झगड़ा कर छी कि तोरा से झगड़ा कर छी रे? झगड़ा करे के है ना तो अपना गाम पर ल जाओ तो ई थुरिया चाहे मारिया, बुझला? अरे भाई तोरा से मारो तोरो। आइए तोरा ये झगड़ा करा दी तो। तू चुप, माय बाबूजी आबे ही साथ में घरे ती अपने चल जतै। दे भाई कैला यहाँ चुली के आगि लेखा गरमा जाइ छै तुरंते। हम सब बात बुझ सुझ के लिया, अहूँ ठंडा दिमाग से सोचू। होली आबे वाला है, घर ओहने सुने रहतै। जो ना बहिन सबसे रंग लगबै है केला नहीं निक लगतौ। बहु मिला तो तोरा ओनाहितो निक लगै हौ, घर में रहै छी तो हरदम लड़ै छै झगड़ै छै आ मारि मारि बैठै छै। एहि दुआरे भिन भेलै तो हमरा अकेले छोड़े के लागे। तो तू हमर बात कखनी करै छै रे कोर फुट्टा? तोहर बात हम हर एक बात करै छियौ, तू हमर बात नहीं बुझी छै। हाँ नहीं बुझै छी, जाओ अहाँ अपना घरे ओनरे बकवास करब। देख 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 सार परमेत पबनी त्योहार या घर नहीं जेतै। ओकरा नहीं जाए के मन है तो तू केला तो बक बक चाय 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 करै छ, जा ना तू। अरे सार एको बेरी बहिन के समझाबी है। ये जाओ ना, हमरा और को तो टेंशन नहीं दू अहाँ। चल भाई है ई टेंशन दिए वाला कोन बात है? रे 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 सार है रे सार बेसी मन चढ़ गेल है नहीं जब 6 महीना साल भर ने तब मन ठंडा होते। जय सार चल जो बेसी हल्ला नहीं कर। गई चल ना, नहीं हल्ला करबौ नहीं जाबौ तो वही से गेलौ समझ आब नहीं खुले वाला गेट। काले परमित सुना ना सुना ना, आ कार्टूने होली में टूटा वाला है आ खांसियो कटाए वाला है, चलो ना। भाग सार, अब तोरा गाम पर हम जाइते छी, ओए बीच में गेलो तो भगा दे लेगा। आ हमरा गाम पर नहीं जेबा तो हमरा दोसरे गाम पर खाइए, चलो ना। इया सार कल ओए बीच ओए बेर गेल रहलो कहली जीजा 10 रुपया देना तो नहीं है जेबी उल्टा उल्टा के अभी के चलो ना चलो ना जो भाग। कथि कहू भाई? नहीं जेबा। कथि पुछला बेचारा भाई के? नहीं जेबा। जे से के बेचारा भाई के गेली कि नहीं गेली ऐसे? ठीक है नहीं जो भाई भाई भौजाई के बोली पर कूदित रहे जो ना। बंदर से केला मुंह चल भी छे, मारते चप्पल से मुंह लाल कर देबो हम। हां जो जो पिटियाई भौजाई के, भौजाई पता हाथ उसाउन होय ना हो। सार कथी करू त माथा नहीं काम करी अब। ठीके है रह सार के बेटी, कते दिन तोहर मतार बाप खियबी हो हमहू देखी छी। मर्दाबा छी कोनो हम भूखले मरि जायब। अर्जुन अर्जुन ये केला हल्ला कर छी? कथी कथी भंटू काका के खसी कटेते बउआ दिना तो कथी भेलै? तो मांस हम अपना तो आधा किलो के किलो 1 किलो लेबै भरि पेट खबै। अर्जुन मां कते लेते दू प्राण में कहि देते ना। बर भाई ला टेंशन होई हबा केला ये उ कथु लेते ने लेते से अहाँ केला सोचै छियै? आय ए बेसी अर्थाव नहीं बात के, लेते कि नहीं लेते से पूछो, पूछने से गेलै नहीं नहीं पूछा पड़ती। अरे अर्जुन रे कहै छी नहीं घर में गेलियै बहू के लाब ससुरार। घर खुला है तो खुलले तो हम कथी करियै? कहूँ अइते लऽ कऽ तुरंते कते दूर है ओकर ससुरार से। ए हे आ ठीके पबनी त्योहार में नहीं रही घर, कनिया बुढ़िया नहीं रहती नहीं निक रहती ना घर। अच्छा कनिया बहुरिया हम कथी छियै? बुढ़िया मौगी गई तो तू छेबे छे, कनियो रहती त निक रहती ना। अहाँ के कनिया जन होली खेले के हवा से आय जखनी तकली कनिया कनिया करत रहै छी। नहीं नहीं खांसी कतौ कटतै, उ खांसी खतै कि बकरी खतै कि मुर्गा खतै कि माछ खतै अहीं ठिका लेले छियै। गे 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 एना तू बजै छै मौगी जेना बुझाय हमरा भाई से दुश्मनी भ गेल हगे। त दुश्मन नहीं है उ हमर त कते हित हवा। आ चुप भीन मात्रे हमरा से, हमर दुश्मन नहीं, कोनो भी गलती करते ना तो ओकरा हम सम्हारबी, बुझलिए? भगवान आइए अहाँ के कहियो पूछलक? हमरा नहीं पूछी तो हमरा वो जरूरी नहीं है पूछाबऽ के, लेकिन हमरा भाई के कुछो घटते तो हम देख नहीं सकै छी। हम बड़का ज्ञानी बनी पूर्ति करते करत रहो पूर्ति, नहीं करो हमर बात भाई तो बहू के बात करे है आय आ ई नहीं करती। मन भेल के पबनी तिहार में ककरो ओना नहीं राख के होई। पबनी तिहार में हे ओकरा ससुराल में खसी कटेती कहला ना भैया 1 किलो मांस ला जाइ। हां खसी कटेती ओकरा ससुराल में ई कया के तो सुनने रहिए हम बात करैया भाई बन खसी का मांस लेती जाओ। सार तो ससुराल में खसी कटेल के तो हमरा नहीं पूछलक ह त सार के हम केला जेबे तकतान कर जो सार मौज कर ले हमरो ससुराल में कटेते। सार मन त करिया मरि जाब कि मरि जे जेबे तो सब ताना मारते बोलू अर्जुन माँ के बहू केना मारि देलकै अर्जुन माँ के, उहे फँसि जाते ताहि दुआरे नहि मरै छी, उहे बात पर मजबूर भऽ जाइ छी, नहि तऽ लटकि के फटि। कतऽ गेल छली? कथी कतऽ गेल छली? ससुराल गेल छली। ससुरारि गेल छली मुँह नहि बुझायल जेना ससुरारि गेल छली तोरो। दुबई टेंशन में छी, जाना अपन काम कर ना। रे तोहर टेंशन हमर टेंशन हैं, कथी टेंशन भेलो जब कह ना। दुबई गेल छली ससुरारि, बहू के आना नहीं एले। कैला नहीं एलू? से तू ही बुझ ना। कथी? तू कान रह कह देने वही बीच में वही पीठ पर मार देने रहिए आ तै पर से भौजी जोरे जाइत रही वही दुआरे मार देलिए, सब पीते खत्ता भ गेलै। ताहिके बाद जे ज्वालामुखी लेखा बबली। हे हे अच्छा। बुझला? ठीक है, एना कर ना। कथी? लोग ई पबनी त्योहार में होली सब में लोग घरे अबे है, बुझले? हाँ, कल के 6 महीना नहीं एबे तो आब हम कथी करिए? दोसार तोरा पीत खिस में कहने हो तो ओने से नहीं अबे है, हम फोन कर दिया होली में एतौ। तू कैला एते उतावला भेल छौ? होली में आबे चाहे नहीं आबे। रे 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 सार तोरा दिया कहली हुआ है तो हमरा पर गलत क्लास सोचल गेले रहा। रे सार होली के दिन में का घर वाली घर नहीं रही रहा हैं, तो हमरा पर गलत सोच जा। हमर घर वाली नहीं जाती आर कोनो बात? रे सार नहीं रहतो त कतो से रंग लगबे तो गाल में। आ एके फाइट में मुंह फुला देबो तोरा ये हाल में। रे कैला एहन बात बजे छै हैं? जब हमरा से बोला के नहीं एली हमर घर वाली तो तू कैला फोन करबह? तोहर घर वाली है वो? नहीं रे तू बात नहीं बुझे छी, वो झनका है बुझले, झनका है पीत खीस में तो मार देली, पीत खीस में भाग गेले। आ हम जे करबै करबै बढ़िया जी का बात त ये तो मैनेज कर पड़तो तोरा, बात बुझ ना। अरे सार बहु हमर आ पूरा इतिहास ही रचैया, झनका है त ई है वो है। देखै छियै टोल पड़ोस में रहै छी त नहीं देखबै ना के के घर वाली क्या है? देखबे कर छ तू? नहीं देखै छियै। देखला तू हमरा टेंशन नहीं दा, चुपचाप हमर नजर में से चल जा, नहीं त नदी में गोतार गोतार के मारबो। रे सार नीक बात कहै छी त ई डमरुए खराब भ गेलै रो। हमरा तू नीक बात नहीं कह सार, हमरा नहीं चाहिए तोर नीक आ खराब बात सब। ये जा। रे होली में मंगाइए ले ना, नीक रहे है, घर में करिया बहरिया रही बढ़िया रही, टेंशन नहीं करे पड़े है। साफ मेंटल भ गेली। एक दिन देखै छी देखै छी आब दोदारि देबै नीमन लेखा एकरो है। सार भात तो खाइ छी त रो रो चल ले। नहीं ससुरारे में छी। कैला ओना बजै छै? कहली हो कथी? खसी कटाही मौस लेबी होली दिन के लागी? हम लेबी कि नहीं लेबी तोरा केला टेंशन होइए हो, जाना अपना काम से मतलब राख ना। रे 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 ओना हमरा पर झने के कैला बजै छै हैं? कथी कहि देलियो हम? तू हमरा कुछो नहीं कहला गा, गोर लगे छो हमरा सुख चैन से रह दा, हमर माथा खराब नहीं करा। रे कथी भेलो भेलो कथी कुछो भेलो? फिर तू हमर दिमाग खराब कर छै। आधो किलो लेबे कि नहीं लेबे? एको दू प्राणी में कते आधा किलो होता हो जतो आधा किलो से। तोरी के हम नहीं खैबे। भाई भाई करी छल लू न देलक भाई जवाब, सुनो आराम से। आ चुप ले, हमर भाई है, हमर भाई कथी खेते नहीं खेते हमरा टेंशन है। आधा किलो हम अपने नाम पर लिखवा दियो, हम ही तीर दो उठवा। तोरी के हमर कैला माथा खाय छै, हम कपार फोड़ देबो नहीं त हम फोड़ लेब। छोड़ी जा अर्जुन जा जा। नहीं हो उठवा त कह न हम ही कर बेसी कमा ले बेसी ढवा भ गेलो भाई तो देखै छी पुछबो ना करी हो आ कहा दरा खसी के वास्ते अपने नाम पर आधा किलो लिखवा दियो, अही लागि कहै छलु ने हैं? आगे भाई हा माया लाग जाय तो भाई के का हो तोरा पर माया हो भजा आधा किलो लाई दी हमरा नहीं ढवा सेहो से गेलै। धिया पुता के बुद्धि होते छड़ा के हमरा मानते बेच लेतो तोरा धिया पुता है ओकरा धिया पुता के नहीं भजता धिया पुता है रे कोई फुटा आय बहुत चढ़ा बढ़ा देने गई हमरा भाई में हमरा बड़ मेला। तू कथी हमरा बचपन हमरा जने बीतै नहीं छै तो से जनबे तू नहीं जाने छी। खसिया काट के भाई के दऽ दे घर में, दोनों प्राणी खाइत रहते, हमरा से नहीं पूछ कोनो चीज। हम खेबै त हम अपना भाई और खिएबै, जबरदस्ती पकड़ के खिएबै, हमरा अकेले ओना घटत एक हम अपने खायब हमर भाई लऽ लेत। तू जे जे कहबै मोगी हम से से करब गए, हमरा जे मन होत हम से करब। केकरा पेरा तकै छी रे? केकर पेरा तकब रे? ओनाहिते बैठल छी। एकटा बात पूछै छी दुखनी, कथी? तोरा कथी के दुख पड़ल हौ आ कथी दिक्कत पड़ि गेल हौ से तू ससुरा नहीं जाय चाहै छी? रे, ई बात सब तू नहीं बुझबी, तू अपना काम से काम राख। हम अपना काम से मतलब रखबे करै छी, बुझले? होली सन पाबनि में के रही नैहरा में से तू रहबी गे? कोई नहीं रही, से बात छोड़ दही, हम रहबै तो रहबै। अतऽ कहै छी रहबै आ जीजा होली में दारू पी के मारि झगड़ा करतौ तऽ उ बढ़िया बात हौ? कुछो कर कर फुट्टा मरो जती त हम घूर के ताके वाला नहीं छियै। दूर, तोरा समझावे वाला लोग पागल भऽ जेतै। हाँ, भ जेबै पागल, तू चल जो ऐसे, हम पागल छी ओनाहितो। ए, हम ही चलि जाब, समझ नीक बात कहै छी तऽ ओहने कटकटा के लगे। तू कथी हमरा नीक बात कहबे? अया नैहरा में आयल छी, संगी साथी जोरे होली खेलब कि तोरा जोर जीजा जोरे होली खेलबे तभिए होली होता है? गे, नहीं बुझै छी, गाँव खराब है, तू तऽ बच्चे से रहल छै, मारि पीट होते, टेंशन होतौ। जो ना जीजा देखै छै दारू पी के कोनो लड़ाई झगड़ा कर लेतौ। बचपने से जवान भेले तऽ खराबे नहीं रहे अपन गाँव, अब खराब भऽ गेलै? दूर, तोरा जे मन से कर। तऽ करबे करब की, नैहरा में आयल छी, अपन माँ बाप दारी से खाय पियब, संगी साथी जोरे होली खेलब तब होती, तब बल्कि साँझ में सोचबी जाय के।